अखनी घरमे जे रहतियै तऽ साड़ी ब्लाउज पिन्हऽ पड़ल तऽ हेतै तऽ गोग तानऽ पड़ल रहती आ एतऽ एलै देखियौ तऽ अहीं जकाँ सेम सेम लगेने छियै एकदम कते मजासँ घुमै छियै। ए बाप रे, ई पिन्ह छै छोड़े कहतो लोग छोड़े छी तू। छौड़ा नहि कहतै ये अखुनका फैशन छै जमानाके ये दोकान छै ये एहिमे लेबै सामान कोन सामान आ भाड़ा बर्तन नहि कीनऽ पड़तै हाँ हे देखियो ये ओ अपने घर के बियाह है जे एहने गाड़ी पे दिए दुल्हा दुल्हिन बन का आ कते सुंदर बाजा बजैत रहतिए डांस करतिए नाच करतिए कोन कहाँ सब शौक से हम तऽ शौखेमे रहि गेलै लेकिन की करबै दुनू जनाके मन खुशी छै ने यार दुनू जना अपन खुशीसँ करलियै तऽ ओहिसँ बढ़िकऽ कथी चाही आब कहियो ने घर घुरि कऽ जेबै हमे चलू भाड़ा बर्तन किनबै एहि दोकानमे नहि किनबै दोसर दोकानमे कहियो नहि किनबै कहियो नहि साफे कहियो नहि हँ जेबै दूटा तीनटा धिया पुता भए जेतै गाम घरके लोक सब मानि जेतै तब जेबै तारे तारे हम घर कहियो नहि जेबै आ इतना धान नहि उपजेतै खेबी बाप के हुंडिया खेबी यहाँ के काम लगा देब काम लगा दे हमरा कोन काम है जे क्या काम नहि हेतै कर पेट्रोल पंप बाप रे हे देखियो ये बियाह है जे ये कहू अहिना का टेंट टांग दिए ने अपना आर का बियाह करेला ये कथी ले जा सकै छै हमर आत्मा कल्पऽ लगै छै आब जब भऽ गेलै भऽ गेलै ने यार हमरा विचार से चल गाम घुर कऽ एहन बात दोबारा फेर कहियो नहि करतै तऽ हम नहि तोरा गाम घर चलिए चलू चलिए हैया आइए ई बड़का दोकान छै देखू कते ओए पानि पिए वाला लोटा कते मिलै छै ई पानि पिए वाला बकलेल हालो जानै छियै पैसा राखै वाला छै बैंक बैंक छियै ने हँ राष्ट्र वाणिज्य बैंक छियै ओए राष्ट्र वाणिज्य बैंक ई केना के भए गेल पाइ रखबै ओहिमे पैसा जमा हैत पैसा जमा करबै अखनी हमरा आरके नहि कमाबै छै घरसँ भागि कऽ अबै छै बियाह केने छै भागि कऽ सामान दए ने खाली बता 10 20 10 20 टका जमा करबै ओहिमे 10 20 टका जमा करबै तऽ एक लाख जमा हेतै जमा हेतै 10 20 कथी कथी लेबै हम जाइए अपना आरके दुइये प्राणी रहबै ई लोहिया लेबै ई ये एतनी टा लोहिया में हेतै जन बन के सबके तरकारी एहिमे अपना बकलेल हा कोन बदल खसुआ जानबै अपना आ हमे यहाँ दुइये प्राणी तऽ छै ने बेटो बेटी नहि छै अखनी भेल हाँ तऽ बेटा बेटी नहि भेल छै तऽ भविष्य के लागिया बेटा बेटी हेतै तऽ एतनी टा में हेतै दऽ कऽ आ फेर दोसर लेबै ने पछाड़ी पोसलो भए सकै छै हँ लोहिया एकटा अथीमे आटा ताटा सानै लए बाटी सूप कुचला खा पैर कही ने सबटा कथी ले हम चक्करमे जनम भेल छ तोरा कि की कए टका लै छै ओकर हो 150 पड़ै छै 150 एकेटा के डेढ़ तेल राखै वाला बड़ तेल एहिमे लोहिया हम के ढारबै एहिमे ढा कऽ हरियेबो नहि करतै आ देखू ने अपना आरके जतने करबै बाटी ये एहि सबमे की हेतै धिया पुता छै बाटी मे खेबै कि बड़का थारी लेबै ये तरकारी बनेबै ने तऽ दालि भात तरकारी राखै वला छै हँ। तीन सेट है तीन सेट। एकर तऽ तते स्टैंडरी छै ने हमरा आरके भाग के दुनू गोरा बियाह केलिए काका बुझा दब पहिले पैसा कड़ी के अखनी सटे छै एकटा लोहिया दए दह एकटा कुकर दए दह आ एकटा थारी दए दह भए गेलै एकटा लोहिया एकटा कुकर एकटा थारी आ तऽ आओर कथी हेतै एहिठिना आ लारबै अहाँके मुँह लके आ खेबै कथी कथी पर राखबै जान छोलनी तरकारी लेबै ने छोलनी करछुल लेबै आ बत्ती के दाबि बना लेबै चलू बत्ती के पैसा टका कम छै औ अंकल अकरा तू अथीमे राखि ले नौकरीमे इएह सब कहै छियै करछुल ये अपने दोकानमे कन्हे दिना नौकरीमे गन्ना रहि जा चकला चाही एकरा दोकान में नौकरी मिल जा हम बुझै छी सामान सब चिन्है छी हमर नौकरी में रहबै आ तऽ करबै रहबै तऽ देखा देत उ ने अहाँके हमर ठेला पर समतोला बेचबै केला आरू बेचबै लोक नहि नीक कहत। लोग एहिठिना के देखै लेल आयल छै अपना गाम के एहिठिना के छै देखते काका गो काम कर के खेने कोनो बेजा बात छै नहि, नहि, कोनो लोग नहि नहि नीक ताले बात करू हम सबटा बर्तन लै छी लिअ एगो ई प्लेट लऽ लै छी झाँपै लए एगो ई बाटी एकटा लोहिया एकटा एकटा करच आ एकटा कुकर अलावा आओर किछो नहि ले से कहि देलियौ नहि तऽ रहऽ पड़तौ नौकरी तोरा एहिमे पैसा होना चाही ने ओहिना उधारे नहि देतै भगवत कला अहाँके बल बुता छल अखनी के कमा के खियेबै ताहिमे बल बुता नहि यऽ अहाँके अच्छा ले तऽ लैत रह तऽ ले कतऽ ले जाउ तऽ कनि ए, नहि ले जतनी पैसा जो ततनी ले तऽ कतनी पैसा ऊपर छै 2 लीटर के लेबै 3 लीटर के कहै छलियै रे जेबमे पहिले कने पैसा धऽ लिअ दसो बीसो हजार जे कतौ भागबै तऽ काल्हि भने सोचऽ नहि पड़तै। हम भागलियै कि तू भागली? हम ई का भागल छी, यहाँ नहि भागल छी यै। हमरा लए कऽ यहाँ भागल छी, यहाँके लए कऽ हम भागल छियै। हमरा लए कऽ तू भागल छी, हम तोरा लए कऽ नहि भागल छियौ। सब दिना कथी यै? हँ, दुनू गोरे लए कऽ भागल छी। लिए ने एके बेर लिए बाबा, रसा रसा लेबै। पैसा जतनी रहतै ततनी ने लेबै गाँव। आ चाउरो दालि मर मसाला सब किछु किनै लए छै। आ तना सिरहनी सिरक नहि कीनऽ पड़ता? हँ ये, सुतबै कथी मे भुइयाँ मे? एके बेर तोरा होइ जो पूरे हम अथी बाजारे तोला ली। जा ने सामान सब जा ने। ऊपर छै ऊपर ऊपर। हँ भैया ये अपना देखियौ, के भए जेतै फर्स्ट क्लास। काका, ई मोबाइल राखि ले बुझली, जे पैसा घटि जेतै से के। मोबाइल एखन फोन केना करबै? फोन केना करबै? सर तऽ बड़का मोबाइल चलबै छै आ एकटा टुकटुकिया मोबाइल सब देह मे कथी माटी पकड़ कऽ के दिन सब बनबै ले। आ फेर लोक सब सुनते, फेर इज्जते से बात करती नहीं, दाम छोड़ के चलि जाइत रहू। ककरा कोन कपार फूटल छै कि बकलेला संगे भागि के एलियै केहन गेलियै? हमार कपार फूटल छलै तोरा से नहीं स्टैंडरी छोड़ी के क्या काम लिए पिया हटना, हमरा भीख मांगा पड़ते तोरा खातिर। हम तो तू एहन एहन कम एहन है हे बात करिया। बात करै छियै। बात करै छै पकड़ियो के लड़ लड़ के अखनी हम अपन माय बाप लग अभी हम घर दुआर नीक नहि के बियाह करके भागि के आ घर नहि खंडल हाथ में। तू ही रह, ये चलि जाइ छौ नहि कि भाड़ा बर्तन, तू ही रह, हम जाइ छी। हमरा विचार से है ना, सुनू नी। कथी? कहलकै छो तऽ छपा ने, नहि छो तऽ बिका ने। तऽ ये जतबो के काम छै ततबो लेबै ने। कुकर में का दालि देबै, गिलास में का ओहिमे का आलू देबै, भात दालि चटनी भए गेलै। आ लोहिया में लए कऽ छौंक लेबै, एकेटा थारी रहतै, दुनू गोरे एके में काटि कऽ खा लेबै। कोनो बेटा काका नहि नहि नहि, ठीक। आ ई तऽ जेना लगै छै भोज करतै एहिठिना तते एकदम से करऽ लगै छै जे एतनी के सामान जोड़ दाम। आ छोलनी? छोलनी चलू ने, बत्ती के दाबि बना लेबै लारे वाला। फेर खाना एकोटा लेबै ने गाँव, सिरहानी एकोटा लेबै ने, सिरक एकोटा लेबै ने। 12 महीना आयल छै, सिरको कीनऽ पड़तै। अरे एतनी लिए ने, दाम जोड़ कऽ दाम जोड़ भाईजी। 6 टका लोहिया। कथी? कथी? 1200 भेल अहाँके, 150, एकर 100 टका, 250, 1200, ए, 1400। एक गोरा के खाना एहिमे पकबे ने करता, 1200 टका जुलूम छै यार। एकर भऽ गेल अहाँके 550। भैया ले। चल छोड़ दे, नहीं लेबे, छोड़ दे, चल। तऽ कथी मे खेबै भुइयाँ मे? ठीके ठीके कहलहुँ हँ। अरे चूड़ा मुरही की लेबे, तरकारी होटल से ले लेबे, एक दू दिना खेबे ओहिना। मौसा बेटा के कहने जे पैसा पठा देला, पैसा हेतै तब किनबै। चलू ने चूड़ा मुरही खा कऽ। लव हो करै छी आ चाहै छी एके बेर स्वर्गे मे रही। लव करै छियै तऽ पहिने दूध लेबै। चूड़ा मुरही खा कऽ कए दिना रह सकबै? हम भात नहि खाइ छियै तऽ खाइए ने केना होइ छै हमरा। हँ तऽ भात नहि खाइ छियै तऽ कमजोर भए जेतै सएह ने? हँ। बरू 10 टका मे ताकत के सुइया लगबा देबो, भरि दिना भातो नहि खाय पड़तै। चल चल। नहि कीन देबै? अरे 3 दिना प्यार करै छै तऽ प्यार में दुख होइ छै, दुख काटे पड़ै छै। अखनी तनिक दुख काटली यौ। हँ तऽ दुए दिना भूखल रहबी तब ने मत पता चलतौ जे प्यार करना की होइ छै। चल प्यार करे वाली चूड़ा मुरही खेबै दीदी। नहि किनबै किछो ने? आ किनबै। बिचनो आर किनबै कि नहि किनबै? अरे परसू खिना किनबै। चलू ने, एहि दोकान से सस्ता है तो। माफ कर दिया, ई देखै छ कोन कपार मे से। दियौ ने, 50 रुपया ए। कमे दियौ, 50 रुपया कमे दियौ। नहि चलो पैसा गोदी में कथी लए कऽ भागली हमरा? पैसा से बैंक के अकाउंट नंबर यऽ? हँ देखी अकाउंट नंबर। नगदी देबै तऽ ठीक रहत। अकाउंट नंबर कहै छी आ पैसा जे कहै ने बोलो से नंबर दए देबै एहिठिना से टाप सामान लग बाते ने अच्छा बुझी। आ पकड़ कऽ कथी चल तब की हेतौ? आँ चल नहि ले चल चलू। ओहि शहर में नहीं रहबै बुझलियै? हँ। शहर बड़ी महंगा छै, दिल्ली चलबै। आब ओतऽसँ दिल्ली जेबै, अहाँके दिल्ली सस्ता बुझाइए, ई अहाँके महगा बुझाइए, दिल्ली अहाँके सस्ता बुझाइए। जतऽ जतऽ सस्ता कत कोन बाजार शहर बाजार ककरा कहै छै सस्ता? कहै छै गाम घर बाड़ीमे से तरकारी खा ले आ खेतमे से धान तोड़ खा ले से। 10 टका में भरि पेट खाय ले दै छै दिल्ली में, बाते ने बुझै छै। कतौ नहि जेबै, एतऽ एलियै एतै रहबै, एतै कमेबै, अहाँके काम करऽ पड़त, एतै कमा फसेबै। आ काम एतना लगनो चाही ने, हमर डॉक्टर इंजीनियर छै, हमरा काम लगता। ठेला चलायब, गाड़ी घोड़ा लऽ कऽ पोछब, बुझलियै? से काम करब, तरकारी बेचब दुनू प्राणी। आ ठेला होना चाही ने। ये सबसे नीक तरकारी व्यापारी में बड़ फायदा छै, दुनू प्राणी बेचब। आ बढ़िया बढ़िया तरकारी खेबै। हँ, आ तरकारी के पैसो नहि लगतै कहियो। आ गाम के आदमी के कोई आबि के देख लेलकै तब? तऽ देख लेलकै तऽ लोक, गाम के लोक कथी कमा कऽ नहि खाइ छै? सुतले बैठले खाइ छै, ओहिनाहिए ओकरा दिन कमाएले मुँहमे चलि जाइ छै। की कमबै छै तब टका होइ छै। अपन काम करैमे कोन लाज ये? हम कहै छलियै बियाह नहि करबै, बियाह नहि करबै, तब तू हमरा बियाह करा कऽ जालमे फंसा कऽ। ओ, हम तोरा जालमे फंसेलियौ? तऽ के फंसे? तोरा नहि करैके मन छलौ हमरा संगे बियाह? आँय? हम कहलियै बियाह शादी नहि करितियै तब अखनी ओहिना प्रेम करितियै तब। प्रेम तू ये करैत रह बूढ़ मन प्रेम, बुझलियै? हम जाइ छी। हँ। सुनू ने ये।